गामक छोड़ा सब से पेंचर कऽ दैया चक्कामे, ठेलावला चक्कामे। जहिया आबैके छोड़ा पकड़ा गेलै तहिया तऽ पाँति पाँति हम ताकि देबै। पता नहि चलैया कतऽ काँटी गड़ल छै से। ए, देख, ताहि दुआरे बेचे, एहि दुआरे काम धाम सब हमर बर्दा गेल हन। एहन नहि देखलहुँ हन छोड़ा सबके, उत्पाती छोड़ा सबके, बाप रे। देख, जुनालाल बाबू छियो? हाँ हाँ। ए हे हे हे, जुनालाल सर, प्रणाम। बाबू। प्रणाम सर। प्रणाम प्रणाम। घरे पर छी अपने? हाँ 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 सर। महीना सब लागि गेलै, हम कहलियै एक बेर झुनालाल बाबू से मिलैयन गो। तब और सब बढ़िया छियै ने अपने? हाँ। आनंद सब में? बढ़िया छै। और आनंद में? हाँ हाँ, कोनो चीज आइ के ठेला दिक्कत लऽ कऽ नहि। नहि गेलियै अहाँ? ए, छोड़ा सब चक्का में बेटा काटी फेंक देलक हन। ताहि दुआरे आइ घरे पर तें छियै? घरे नहि? पर छी। ओ जेहो आमदनी तऽ सेहो नहि भेल आइ। झुनालाल बाबू। हाँ हाँ सर। तब कहलहुँ जे छै से की करबै, जमा करबै ने पैसा? हाँ सर, जमा ने क्या करबै? चलू जे छै हमरा से- लग ई नहि छै सर, हर महीना हम रखने रहै छियै जोगाड़ कऽ के। चलू, लाउ, 2500 रुपया जे छै अपने के। ठीक छै, ठीक छै सर, हैया लिअ सर, हम संगे मे रखने रहै छी। चलू, बहुत बढ़िया अहाँके। लेकिन महीना लगै छै, अहाँ पैसा जे छै से हर हँ महीना हँ जमा हँ कऽ दै ओहिमे हमरा मे नहि रहैया घुराउ तुराउ। एकरा हम रिसीविंग हम अपने के दऽ देब, ठीक छै? ठीक छै, ठीक छै हम सर। ऑफिस पर जेबै ने, एकरा जमा कऽ देबै पैसा। हँ, हँ। तऽ कंप्यूटर से एगो रिसीविंग निकालि कऽ काल्हि हम अहाँके चौक पर मे दऽ ठीक छै देब। सर, कोनो अथी नहि। कहलहुँ जे बहुत सही समय पर अहाँ जे छै से लेकिन इंश्योरेंस करबा लेलहुँ। हर आदमीके आइ काल्हि इंश्योरेंस करेबाक चाही कि इंश्योरेंस करेने रहतै तऽ आदमी चलिओ जेतै दुनिआँसँ तऽ परिवारवलाके पाइ कौड़ी मिलतै, ओहि पाइ कौड़ीसँ बहुत सारा मदद हेतै। से की जे सब जते खर्च हेतै ताहिसँ तऽ बेसी आइ मिलतै। मानि लिअ काल्हि जाकऽ अहाँ गुजरे जइयौ बड़े बेमारीसँ या किछुसँ, तब गरीबी घर यऽ, आब एतऽ जे छै से परिवारके लोक कतऽसँ सुद सराद करत? आ इंश्योरेंस करेने छियै, ओहो अहाँके 20 लाखके यऽ, तऽ 20 लाख रुपया अगर मिलतै तऽ कते बड़का एकरा रकम मिल गेलै, कते बड़का बहुते मदद मिल मिल गेलै गेलै रकम। की हाँ, शौक पूरा पूरा कऽ देतै भोज लेकिन भात। अहाँ जे छै से बहुत, लेकिन अहाँ जे छै से सोचि समझि कऽ काज करै छियै। तऽ केना नहि करियै सर सोचि समझि के? नहि, आब नहि। उमरो भेलै। नहि, एना नहि। नहि सोचबै तऽ की विकास हेतै? एते अहाँके अगर बेटा पुतहु सब सोचते तऽ अहाँके दिन दुगुना राति चौगुना ए होइते। बेटा पुतहु सोचबे नहि करै छै। मानैया कि नहि पुतहु? नहि नहि नहि, हमरा नहि मानिया, जे चाही से। सब घर में इएह खिस्सा छै ने यौ? गाँव में अधिकतर घर में तऽ हम जाइ छियै इंश्योरेंस वाला पाइ लै लए, जादा देखलू खटपट होइत रहल, टंटा होइत रहल। से ये हमरा नहि कमाउ तऽ खाय पर आफत हमरा को। ओ यानी अखनो कमा कऽ दै छियै? हम ठेला सब चला के अनलहुँ तऽ किछु देलहुँ तो ए खाय लए। झूनालाल बाबू, समय नहि ज्यादा ले, कनि हमरा जाय के यऽ धनिक लाल ठीक बाबू छै, ओतऽ। ठीक छै सर। ठीक छै? हँ, सर। हम फेर मिलै छी। ठीक छै, ठीक छै। रिसीविंग हम काल्हि ऑफिस से अबै छी ने तऽ अपने के दऽ हँ। देब। ठीक छै, ठीक। गेदा गेदा जाइ छै, सबेरे सकाल खाना पीना बना लेबै, किया तब बुढ़बा के गेदा ई शॉर्ट पैंट वाला हर महीना हमरा घरे की करे ला अबै छै? आइ हम पूछै छियै। यौ यौ सर, यौ, रुकू रुकू रुकू। अपने आवाज मारलियै? हाँ, हम ही आवाज मारलियै यऽ। जी जी, कहियौ। कहलहुँ कि अहाँ हर महीना हमरा घरे की करे अबै छियै? लाल बाबू के पुतोह भेलियै अपने? जी, हम हुनकर पुतोह छियै। देखियौ, हम अहाँके इंश्योरेंस कंपनी से छियै। अहाँके ससुरजी इंश्योरेंस करेने छथिन, उएह हर महीना किस्ती लै लए अबै छियै। इंश्योरेंस हमर ससुर जी करबेने छथिन? हाँ। इंश्योरेंस कथी के कहै छै यौ सर? बुझहक अखन तक अहाँके इंश्योरेंस के बारे में नहीं पता यऽ? बुझहक आइ काल्हि के युग जमाना में इंश्योरेंस के बारे में तऽ हर के सबके पता छै। ना। छोट सामान से लऽ कऽ बड़ा सामान तक के इंश्योरेंस होइ छै। लोक के इंश्योरेंस होइ छै, जानवर के इंश्योरेंस होइ छै, गाड़ी घोड़ा के इंश्योरेंस होइ छै। मानि लिअ अहाँके इंश्योरेंस के बारे में मानि लिअ कि अहाँ एगो 20,000 के मोबाइल लेलियै। ठीक छै, 20,000 के मोबाइल लेलियै, खुदा न खास्ता काल्हि अहाँके ओ चोरी भऽ जाय, अहाँके मोनमे कते दुख लागत जे 20,000 के मोबाइल लेलहुँ आ चोरी भऽ गेल। मुदा अगर इंश्योरेंस करेने रहबै तऽ तुरन्त इंश्योरेंस कंपनी ओ रिकवरी करतै। माने कि तुरन्त अहाँके मोबाइल के बदला मोबाइल मिल जेतै। माने कि मोबाइल हेरा गेलै आ ओ इंश्योरेंस कंपनी मोबाइल लाके दे देतै? उएह ने बात छै, तें ने लोक करबै छै। आइ 50 लाख के गाड़ी लै छै आ काल्हि जाके एक्सीडेंट भऽ जाइ छै। 30 लाख, 40 लाख जते ओहिमे खर्चा लगतै सब इंश्योरेंस कंपनी लगबै छै। इंश्योरेंस के बड़ फायदा छै। अहाँके ससुरे अगर करेने छथिन तऽ उएह से कनि अहाँके फायदा हैत। आयौ सर, तऽ हमर ससुर मोबाइल कहाँ लेने जे इंश्योरेंस करेने हन? अरे मोबाइल के नहि, शरीर के करेने छथिन। देखियौ, मेन की छै, हुनकर उमर देख लियौ। 10 साल होय, 5 साल होय, 20 साल होय, 10-20 साल में तऽ ओ मरैये वाला छथिन, बूढ़ भऽ गेलखिन हन। ओ बूढ़, ओ सोचलखिन कि गरीब घर छियै हमर, काल्हि जा कऽ हम मरब तऽ शुद्ध श्राद्ध हमर बेटा पुतोह कतऽसँ करत? ताहि दुआरे देखियौ बुद्धि कते यऽ अहाँके ससुरके से, ताहि दुआरे ओ इंश्योरेंस करा लेलखिन कि काल्हि जा कऽ अगर हम मरि जेबै तऽ जएह 20 लाख रुपया हमरा बेटा पुतोहके मिल जेतै तऽ ओहिसँ क्रियाक्रम भऽ जेतै, घर दुआरि बना लेतै। ताहि दुआरे बेचारा ठेला चला कऽ हर महीना 2500 रुपया किस्ती जमा करै छथिन। आ मानि लिअ एतबे नहि, इंश्योरेंसमे ई छै काल्हि जा कऽ बीमार पड़थिन तब जा कऽ हेतै, आ नहि अगर मानि लिअ खुदा नहि खास तऽ अहाँके ससुर ठेला लऽ कऽ जा रहल छथि, अखने ट्रकसँ टकरा गेलै या ट्रक पीच देलकै अहाँके ससुरके अखने, तऽ अखन तुरन्त के तुरन्त अहाँके 20 लाख रुपया मिलत तुरन्त। अगर कोनो कारणवश बीमारिएसँ मरि गेलै, रातिमे सुतल के सुतले रहि गेलै, भोरमे अहाँके 20 लाख रुपया मिलत। इंश्योरेंसके तते फायदा छै। कहै हम बादमे मिलब। कै my गे my, insurance करेला में एते फायदा है, माने कि बुढ़बा मर जतै तो हमरा 20 लाख रुपया होतै। ते बुढ़बा जी का की करते यार, ओनाहिते ते बुढ़बा मरही वाला है। हम तो कहै छी बुढ़बा के मार देबै और मार के 20 लाख रुपया ले लेबै। पता हे ने चलैया कतो काँटी भोकायल छै से पता हे ने चलै। पंचर देख की करू नहि करू से नहि। कथी करै छथिन बाबूजी? ई पेंचर छै ने से इएह देखै छियै। बाबूजी ई सब छोड़ो छोड़ो। ई केना छोड़ि दियै कनिया? अरे छोड़थिन, एगो बात कहै छियनि। कथी कहू ने तऽ कहू की? बाबूजी हाँ। हिनकर आब शरीर काम काज करे वाला है, आ बूढ़ सिर हो गेलखिन, अब बैठ के खाथुन, आइ हम सब के ई की बाजै छी कनिया? काम काज केना ने कयल होइ छै, रिक्स ठेला से चला लै छै, हर चीज कऽ लै छै, केना ने हमरा काम छै? ठेला चला लै छथिन। हाँ। आब हिनका काम काज करे के कोई जरूरत हम नहीं एकरा है। पेंचर बनेने आबै छी, कनि चाह बनायब। बाबूजी चाय पीथिन? हाँ, हाँ, हाँ। अरे चाय के कोन बात छै, हम तऽ कहै छियनि बाबूजी चलो होटले में दुनू ससुर पुतहु बैठ के आराम से खा पी लेब आ तब या। ई की बाजै छियै अहाँ? होटल में कोन खुशी के बात में होटल में खाइ छियै? बाबूजी पता है हिनका, हम जो अबै छलियै ने पानि लेके कल पर से, हाँ। तऽ हमरा 2000 रुपैआ मिललै हन। 2000 रुपैआ मिलल? हाँ, हाँ। तऽ हम सोचलियै हँ कि ओ 2000 रुपैआ के की करबै की करबै, तऽ ये सोचलियै कि जा छै दुनू ससुर पुतहु होटल में बैठ के आराम से खबै पीबै आ तब चलबै घरे, तऽ सब दिना खाइ छी। पाइ दऽ दिअ, हम होटल से नेने आबै छी। आँय? नहि तऽ हम अपने जेबै, दुनू ससुर पुतहु जेबै। तऽ अहाँ साथे हम केना जेबै होटल में खाइ लए से कहू? आँय? ओ होटल में नहीं जैथिन तऽ किदै किदै की करू की करू। हाँ कहलियनि बाबूजी, हाँ। होटल में तऽ नहीं जैथिन तऽ चलथिन मंदिर। हाँ। मंदिर 2000 के प्रसादी खरीद के चढ़ा देबै भगवान के। ओ मंदिर के छै, हाँ मंदिर चलू, मगर ई हाँ। मगर ठीक भेल बात। ठीक है तऽ चलो ना। चलू तो। हाँ अरे बुढ़पो बुढ़ूरा, तू चल ना मंदिर, ओई मंदिरे वाला रास्ता में तोरा मार के गुड़का देबौ आ ये इंश्योरेंस वाला के फोन क क आ 20 लाख रुपया मंगा लेबी। गे my गे my, महंगाई बढ़ल जाए आ तनख्वाह कम होल जाए, आ एना में गरीब दुखिया केना की करतै, केना घर परिवार चलेतै? बड़ा बड़ा लोग के देखै छियै खाइते पीते, गरीब आदमी झक मारतै। किधर किधर के कोने है? गिदाई गिदाई तऽ झूना लाल कक्का है, आ जंगल में किया कान रहल छै? पूछै छै की बात है। झूना लाल कक्का, झूना लाल कक्का, कहलियन किया कानै छथिन, की भेलन हिनका? की कहू, तू हमरा जान बचा लिया। जान बचा लिया? ई की बाजै छथिन? की भेलन से बतैथिन ना हमरा। केना खोलि ने के। बाजू, हमर पुतहु आबै के मारि के तो दऽ देलक। हैं? हिनकर पुतहु के दाय के दाय, लछत्तरपुर वाली एहन करम करतै? केना उ धोछिया के अपना ससुर पर माया दरेग नहि भेलै कि ससुर के मार पीट के ई जंगल में फेंक देलकै या? साफे मारि देने छल तब ओहू को की होइ छलै। साफे मार देले छल? तऽ दुआर मारलक से। के my के my, एहन एहन पुतहु के तऽ बज्जर खसतै, कोर फुटतै, लकवा धरतै धोचिया के। आँय, हमरा सबके ससुर नहि यऽ, कते सेवा सत्कार करै छी, ससुर के तरहत्ती पर रखै छी। बुझौ तऽ ससुर के एगो बना सोना के देतै, कपड़ा लत्ता धोतै से नहि, आ ससुर के मार पीट के जंगल में फेंक देलकै। से हमर पुतहु नहि करैया चाची, कखन मरि जाय। अच्छा सुनत, कहलियन ई कानत नहि, चलत हिनका घर छोड़ाबै छियन। ठीक छै, कने कने तो जान बचा घर चलत, ओकरा 10 गो बात कहबै? गोर ओ की बजाब बुझै तऽ गाँव समाज में लोग नहीं है। आइए सिपाही जी आइए। हम बोले इस केस को पूरी तरह से जांच पड़ताल आपको करना है। बाबू ये बाबू। कहाँ गए? अरे क्या सुनने को मिला है? फोन किया हम अचानक आए, ये कैसे घटना हो गया? यौ सर, यौ हम नहीं जानलियै, हमर सिपाही जी सासुर छानबीन कीजिए, उधर देख लीजिए, वेरिफिकेशन कीजिए आप। मरिए जातैया। लेकिन एकाएक कैसे हो सकता है ये घटना, हैं? वो इतना अच्छा तो हम उनसे मिले थे, उनसे पूछे भी थे कि आप ठीक है कि नहीं, वो बोले किसी भी तरह का बीमारी नहीं है हमको, फिर वो अचानक कैसे मौत हो सकता है? यौ सर, बारिश भेल या बुढ़बा उतरल ई देहरी पर से, आ बुढ़बा के गोरा पिछड़िए गेल, आ सामने ईटा रहै, मूरी बुढ़बा के ओही पर चलिए गेल, आ तखनिए बुढ़बा मरिए गेल यौ। देखिए इस तरह का केस हम बहुत सुनने को हमें मिला है कि अक्सर इस तरह के केस में क्या होता है कि परिवार वाले खुद ही जो है सो उसको मार के और बाद में पैसा लेने के लिए वो फोन कर देते हैं। इस तरह का कोई घटना नहीं ना हुआ है? नहीं यौ सर, हम अपना ससुर के भोरे उठ के नाश्ता बना के, दोपहर में कलौ बना के, चाय बना के, खाना बना के अच्छा अपना एक हाथ से एक खिबाई मिनट रुकिए। छलियै। अच्छा वो कहाँ है, उनका लाश कहाँ पर है? लाश दिखाइए, उनका फोटो खींच के भेजिए। बॉडी दिखाओ, बॉडी। दाई दाई, ई त लाश दिबा पूछै छै, आ से त हम बुढ़वा के मारि के फेंक देली रास्ता में, पाँच दिए लाश की करू की करू। हाँ यौ सर, यौ सर, बुढ़वा मरले आ बुढ़वा के देह में खत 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 पिलुआ सहसा सोहे लगे, मारले से महके लगले, गाँव समाज के लोग सब। और आप लोग जला दिए उसको? हाँ। एक बार भी फोन नहीं किए पुलिस को? नहीं यौ सर। सिपाही जी इधर आइए। जी। बोले इस तरह की महिला सबको हम लोग जानते हैं, समझिए। आप चले जाइए अंदर घर में, घर में जाके आप देखिए चौकी के नीचे समय की लाश पड़ा हुआ है। ये लोग पैसा के लोभ में कुछ भी कर सकते हैं, समझे? इसीलिए इसके बाद से नहीं पता लग रहा है, ओवर एक्टिंग कर रही है। जाके देखिए तो घर के अंदर में जाके देखिए चौकी के नीचे में। कहलहुँ जे अहाँ के ससुर मरि गेलखिन ने? मरि गेल। मरि गेलखिन ने? लाशो जरि गेलै ने? सब कुछ भऽ गेलै। बाप। अब बुढ़वा के लहास जलि गेलै तऽ ई के छै? हाँ? आँय? चुन्नालाल बाबू आप? की कहै छी? अरे महाराज आप जिंदा हैं? हमरा तो मार के धो देने। अरे आप जिंदा हैं? हाँ, जिंदे जी। ओ my God, इसके बारे में तो बोला गया ये मर गए जो है से इसका लाश भी जला दिया गया, और देखिए एकदम ताजा है, एकदम कूदिए तो। गेता गेता, बुढ़वा के तो हम गर्दन चाटि के मारि देने छलियै, तऽ बुढ़वा केना जी गेलै? जेहो कहै छलै 20 लाख रुपैआ मिलतै, सेहो नहि मिलतै, तऽ सिपाही पीछे डंटा लेकर खाड़ भेलै। झूनालाल बाबू, जब आपके बारे में यहाँ पर में बात उड़ा दिया गया कि आप मर चुके हैं, तो फिर आप जिंदा कैसे हुए? ये कहाँ मिले आपको? यौ सर, हम अहाँ के हकीकत बात बताबै छी। बताइए। एकर पुतोह एकरा ठोटी चाटि के मार के फेंक देने छलै जंगल में। ई तऽ बेचारा के हुकहुक्की छलै। हम बाजार से आबै छलहुँ तब देखलियै तऽ ई बेचारा सब बात बोलल, तब हम कहलियै काका ई टेंशन नहीं लेओत, चलो तिनका घर पर छोड़ाबै छियन। आ एकर पुतोह के ई मजाल जे रस्सी ससुर बांधिए, के रस्सी गंजन बांधिए, करबै। रस्सी बांधिए, रस्सी बांधिए, रस्सी बांधिए, इधर आइए, इधर आइए। आप पहले यहाँ खड़ा होइए, सिपाही साथ में आप यहाँ खड़ा होइए, नहीं तो लेडीज यहाँ पे पुलिस को बुलाएंगे। हाथ में इसको बांधिए, यहाँ पे रहिए ना, आप सीधे खड़े रहिए ना, फिर आपसे सवाल जवाब होगा ना। बाप रे भाई, इतना बड़ा सातिर औरत। अरे आपको शर्म आना चाहिए कि आप पैसे की लालच में जाके इस ससुर को मार के फेंकाए थे जंगल में, हैं? झूनालाल बाबू, आपके साथ क्या घटना हुआ आप खोल के कहिए, डरिए नहीं। ये मंदिर का चलिए। हाँ। तो मंदिर तो हम गए साथे। हाँ। उठा के हमको पटक दिया। हाँ। अब खूब मार हमको मारा। समझिए, साथे हम समझिए बेहोश हो कैसी गए। औरत है ये तो डाकनी है, हैं? पैसा के लोभ अहाँ के एते बड़का अथी राक्षसनी बना देलक कि अहाँ इंसान के पहचाननाइ बिसरि गेलियै, हैं? जे ससुर अहाँ के बाप के दाखिल छलै, ओहि ससुर के जाके अहाँ रास्ता मंदिर के बहाने लऽ गेलियै आ जंगल में मारि के फेंक देलियै। एहि तऽ शुक्र करियौ हिनकर जे सही समय पर हिनका बचा लेलकै, जे जान बचि गेलै, नहि तऽ ई तऽ आइ बेचारा अल्लाह के प्यारा भऽ जैतै। कहलियै सर, पैसा के लालच में तखन कहलियै हमरा बुढ़बक जकाँ कहै छलै इंश्योरेंस की कहै छै, इंश्योरेंस केकरा कहै छै बताउ। हाँ, तऽ हम अहाँ की तऽ जान गेलियै? कहलियै सर। अरे हम की जान गेलियै कि अहाँके हम एते डिटेल में कहब और अहाँ ओकरा हकीकत में बदलि देबै। इंश्योरेंस कंपनी ई नहि कहै छै कि जिंदा आदमी के गर्दन दबा के मारि दियौ और बाद में पैसा लऽ लिअ। इंश्योरेंस होइ छै बेर कुबेर के लेल, हैं? आइ जाकऽ बेमारी कोनो जाकऽ हेतै, बेमारिए मे, बेमारीसँ अगर बुझियौ मरि गेलै, बेमारीमे अहाँ 5 लाख रुपैआ लगेलियै आ बादमे सूद सरादमे अहाँ कतऽसँ पाइ लगेबै? तब ने इंश्योरेंस लोग करबै छै कि काल्हि जाकऽ सूद सराद कोनो चीज हेतै तऽ पैसा मिलतै। और अहाँ सब तऽ जिन्दे आदमी के मारऽ लगलियै। इंश्योरेंस एकरे कहल जाइ छै? हैं, अहीं एहन एहन पुतहु सब जे छै से एहि तरह के घटना करै छै। ए सिपाही जी, ले जाइए इसको यहाँ पर में। सर, सर, हमरा हिनका माफ कनि कर- डॉक्टर से देखाउ। बाबूजी। डॉक्टर से देखाउ, गला चपने छै ने। जाउ, अहाँ भरि जिंदगी आब जेल में सरू। इनका जे छै से कनि डॉक्टर से देखा दियौ, देखा दियौ। एकरा चोट लागल हेतै। जाउ अहाँ डॉक्टर से इलाज कराउ। देख लेलियै दर्शक बंधु, इहो तरह के गाँव घर में घटना होइ छै। आँय, आब इंश्योरेंस कंपनी के बारे में पूछलकै और हम सारा बात बतेलियै, लेकिन हमरा की पता छलै कि एकर गलत दुरुपयोग करतै। कखनो भी इंश्योरेंस के गलत दुरुपयोग नहि करू। ओना कंपनी पाइ नहि दऽ दै छै। आइ अगर अहाँ बीमे करेने छी आ चाहबै कि हम अखन जे छै से केकरो मारि दियै अछैते प्राणे आ मारि कऽ 50 लाख रुपैआ लऽ लिअ, तऽ एना नहि दै छै। पहिले वेरिफिकेशन होइ छै, पोस्टमार्टम होइ छै, सारा बात पता लगतै। ई नहि हुए कि बादमे ओ पैसा मिलऽ के चक्करमे अहीँके जेलके हवा खाय पड़े।